ई वीडियो ओहि आदमी लग पहुँचा दियौ शेयर करि कऽ जे विदेशसँ घर नहि जाइ है, 5 साल 10 साल भऽ जाइ, नहि फोन करै है। कैला बैठल है कहू तऽ? घाट पर से सब चलि गेल है, कैला बैठल है? बेटा है चाहे घरवला है, ओकरा लागी मानता मंगने हेतै कि हमर जे आदमी फोन नहि करे ओ देखियौ, वीडियो देख कऽ महसूस करियौ कि कैला बैठल है। सब चलि गेल है नहि, लेकिन तैयो छठि महारानीसँ अर्जी लगबै है कि हमर घरवला, हमर बेटा चलि आबै हमरा लग। तऽ एहि दुआरे हम कहै छी साथी सब कि अपन विदेशमे आबि कऽ अपन घरके नहि बिसरू। देखियौ वीडियो, महसूस करियौ कि कते सोचमे डूबल है, बुझलियै ने? सब चलि गेल है ने। देखियौ, केरा डम पड़ल, सब गिर पड़ल है, तैयो ओहि जमान बैठल है आस लगौने। आदमी सब अपने स्वार्थ है, कैला घर नहीं जाए मालूम नहीं। तऽ हमरो गामके है बहुते छोरा सब है जे घर नहीं आबि रहल, 10 सालसँ ऊपर भऽ गेलै, नहि फोन करे। की कहू आब, कथी सोचलक आदमी चलि जाइ विदेश, पते नहि चलै। महारानी जीके एते छठि महारानी जीके कोनो भी पबनीमे आशा लगौने रहै छी कि हमर बेटा घर आबे, हमर घरवला घर आबे, लेकिन आदमी सब कथी कऽ लै विदेशमे से एते दिन रहि जाइ छै, पते नहि चलै। हमहूँ सब छी विदेशमे, भगवान दया से एहन मन नहि आबै, 2 साल पर जाइते रहै छियै घर, 2 साल पर 20 महीना पर चलि गेली। अपन फैमिलीके लोक बिसरि जाइ केना के पता नहि। बाल बच्चा है, मतारि बाप है, परिवार है, अहाँके आशा बहुत सब जी रहल है। जय राम।